हमारे इस channel DJ Balkrishna production house को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को दबाना ना भूलें ताकि सभी नए ऑडियो वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। ईमान है। कहीं लाइट बंद कर दीजिए। गंगा जमुना अपने वतन की मान है, ध्वज तिरंगा अपने वतन की शान है। गंगा जमुना अपने वतन की मान है, ध्वज तिरंगा अपने वतन की शान है। इस धरती पर है लाखों वतन, लेकिन भैया सबसे अच्छा अपना हिंदुस्तान है। सबसे अच्छा अपना हिंदुस्तान के नाम पर ताली कमजोर, जोर से। सबसे अच्छा अपना हिंदुस्तान है। अरे क्यों मरते हो एक रात की दुल्हन के लिए? क्यों मरते हो एक रात की दुल्हन के लिए? वो दुपट्टा नहीं देगी तुम्हारे कफन के लिए। क्यों मरते हो एक रात की दुल्हन के लिए? वो दुपट्टा नहीं देगी तुम्हारे कफन के लिए। अगर मरना है तो मर इस वतन के लिए। आम आदमी अपना गमछा दे देगा तुम्हारे कफन के लिए, तुम्हारे कफन के लिए, तुम्हारे कफन के लिए। और एक बात अहाँके बुझल अइ कि एहि दुनिया में हिंदुस्तान किया महान छै और चारि बाती से भाईजी हम कहि रहल छी कि यहाँ पे चेहरे नहीं, इंसान पढ़े जाते हैं। यहाँ पर चेहरे नहीं, इंसान पढ़े जाते हैं। मजहब नहीं, ईमान पढ़े जाते हैं। यहाँ पे चेहरे नहीं, इंसान पढ़े जाते हैं। मजहब नहीं, ईमान पढ़े जाते हैं। और ये देश इसलिए महान है दोस्तों कि यहाँ एक साथ गीता और कुरान पढ़े जाते हैं। गीता और कुरान पढ़े जाते हैं। और चाहे एक बेर जोरदार थप्पड़ी हिंदुस्तान के नाम पर बजवा के चाही। संगे अंत में एकटा शायरी और गमछा में से कनी हाथ निकाल के बजबियो, बता दियो। एखन हम ठंडा नहीं भेलैए। कहै छै, देखियौ ने ठंडा के करिश्मा, एहन कतौ कनकन्नी भेल? देखियौ ने ठंडा के करिश्मा, एहन कतौ कनकन्नी भेल? आ सब आदमी के हाथ से चलते तोर में सब थपड़ी मरहनी भेल। देखियौ ने ठंडा के करिश्मा, एहन कतौ कनकन्नी भेल? अंत में एकटा शायरी आर हिंदुस्तान के नाम पर अपने के बीच कह चाहब कि हम जान के दुश्मन को भी जान कहते हैं। व्यंग बुझियो। हम अपनी जान के दुश्मन को भी जान कहते हैं, घर आए दुश्मन को भी मेहमान कहते हैं। तुम दिल की धड़कन को महबूब कहते हो, हम दिल की धड़कन को हिंदुस्तान कहते हैं। हम दिल की धड़कन को हिंदुस्तान कहते हैं। और बहुत बहुत धन्यवाद। एहि कार्यक्रम के क्रमसँ आगू बढ़बैत श्रीमान दिलीप झा जी के सौजन्य सँ हमरा सबक बीच 101 टाका के पुरस्कार का एक धन्यवाद। और सबसे खुशी के बात ई कि लगातार अनवरत तीसम साली आयोजन काली पूजा के भऽ रहल अछि। चाहब एक बेर समिति के लेल दिल से थपड़ी बजबाक चाही, एक बेर जोरदार थपड़ी बजबाक चाही। और समिति के लेल हम दू पाँति कह चाहबै, जते भी कार्यकर्ता छी, कि जन्म जन्म के पुण्यों का फल देता है विधाता, जन्म जन्म के पुण्यों का फल देता है विधाता, तब जाकर कोई गांव में कोई पूजा समिति ये जागरण कार्यक्रम करवाता, ये जागरण कार्यक्रम करवाता, ये जागरण कार्यक्रम करवाता।